हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ कहबै यौ कि बेर बेर अहाँ किएक हमरा धन्यवाद दैत छी बहुत दिनसँ? एहि दुआरे कि प्रभु अहाँसँ नहि राखैत छथि आ प्रभुके आज्ञा छनि कि जे केओ परमेश्वरके महिमामे अपन जिंदगी बिता रहल छथि हुनका धन्यवाद दैत रहियौन। किएक तऽ प्रभुके सिद्धान्तमे जिंदगी बितौनाइ अतेक आसान गप नहि थिक। मुदा अतेक आसानीसँ केओ परमेश्वर पिताके जिंदगीसँ किछु बातक सीख नहि सकैत छथि। जँ अहाँ सीखऽ चाहैत छी, जँ अहाँ जानऽ चाहैत छी तऽ एहिके लेल अहाँके जे अनन्त कालक पिता छथि हुनका धन्यवाद देबऽ पड़ैत छनि। हमरा लोकनि सीखब पिताके द्वारा ताड़ना। बहुत बेर अपन धियापुताके ताड़ना पिता परमेश्वर करैत छथि आ जे हमरा सब गोटेके दैहिक माता पिता छथि ओहो सब हमरा सब गोटेके ताड़ना करै छथिन। जानै छी कोनो बात, मान लियौ अहाँके माय कहलखिन कि करू, अहाँ नहि करलियै। बहुत बेर अहाँके पिताजी किछु कहलखिन कि यौ रौ बौआ ई काजक कऽ लेब आओर अहाँ नहि करलियै। एहि कारणे अहाँके माय बाबू, हमर माय बाबू बहुत नाराज भऽ जाइ छथिन आओर नाराज भेलाके कारणे हुनक ताड़ना सेहो हमरा सभक जिनगीमे आबैत अछि। इएह बात परमेश्वर पिताके सेहो छनि। एहि तरहक स्वभाव हुनको छनि। मान लियौ बहुत कमजोर सिद्धान्त, किएक तऽ पिता परमेश्वरक एहि बातक मालूम छनि कि मनुख कतेक सामर्थी छथि। ओ एहि द्वारा जानैत छथिन किएक तऽ हमरा सब गोटेके बनौनिहार छथि। हम अहाँसँ एकटा प्रश्न पूछब, कने ध्यान दऽ कऽ सुनियौ। अहाँ जानैत छी कि अहाँ कहिया मुअब? अहाँ कहबै कि नहि। आब एकरा छोड़ि दियौ। अहाँके केओ पूछत कि यौ भाइजी, हे हमर बहिन, हे हमर माय बाबू, हमरा बताउ अहाँ कहिया बीमार पड़ब? अहाँ की उत्तर देबै कि अमुक दिन हम बीमार पड़ब? नहि दऽ सकलहुँ हँ। किएक तऽ एहि बातक जानकारी अहाँके नहि यऽ। अहीँके नहि, कोनो मनुख एहि बातक जानकारी नहि रहैत छनि कि हम कोन दिन आ कहिया बीमार पड़ब। तेसर गप कि जँ केओ कहत कि अहाँ ई काज करू, अहाँ एहि बीमारीसँ बचल रहब, तऽ ई भऽ सकैए कि सिद्धान्त अछि। कारण कि ओहि बीमारीके बचबाके लेल पहिनहिएसँ किछु दवा बनाओल गेल अछि आ लिखल गेल अछि कि जँ अहाँ एहि दवाक सेवन करबै तऽ अहाँ अमुक अमुक बीमारीसँ बचि सकलहुँ हेँ। पिता परमेश्वर इएह चाहैत छथिन। परमेश्वर पिता अपन पवित्र पोथीमे अपन पवित्र वचनके द्वारा एहि बातक हमरा सब गोटेके सिखाबै छथिन। पवित्र वचन, पिताके वचन, जे पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित अछि, वचन जिनगी अछि। कनि ध्यान दऽ कऽ सुनियौ, वचन जिनगी अछि। अर्थात जँ अहाँ पिताके वचन पर भरोसा राखैत छी आ ओहि सिद्धान्तके मानैत छी तऽ अहाँके भरपूरीके जिनगी भेटत। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हम एहि द्वारा अयलहुँ कि अहाँके आनन्द पूरा भऽ जाय। प्रभु यीशु मसीह एकठाम कहै छथिन पवित्र पोथी बाइबिलमे कि हम एहि द्वारा अयलहुँ कि अहाँके जिनगी भेटैक आओर बहुतायतके जिनगी भेटैक। प्रभु चाहैत छथि कि अहाँके बहुतायतके जिनगी भेटनि, ई कने कालक लेल जिनगी नहि भेटनि। हमरा सब गोटेके जहन किछु भेटा जाइए, 2-4-5 बरखक लेल, 10 बरखक लेल, बड्ड हरकित भऽ जाइत छी कि देखियौ हमरा ई चीज मिल गेल, आब ई 10 बरख तक हम एहि बातक आनन्द उठा सकलहुँ हेँ। हरकित भऽ जाइत छी। बड्ड नीक बात अइ, कोनो खराब बात नहि अइ। आ मान लियौ परमेश्वर पिता कहै छथिन कि हमरा लग आयब तऽ हम अनन्त कालक अहाँके जिनगी दऽ देब आर अहाँके कहियो मृत्यु तकरा बाद नहि हैत, तऽ बोलियौ ई कतेक बड़का चीज प्रभु अहाँके दऽ रहल छथि। अहूसँ बढ़िकऽ की आर दोसर कोनो भऽ सकैए किछु बात की? बा एहिसँ बढ़िकऽ केओ अहाँके किछु दऽ सकैत छथि कि पारितोषिकके रूपमे बा आर कोनो रूपमे? नहि दऽ सकैत छथि। ई अधिकार मात्र पिता परमेश्वरक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके भेटल छनि आ किनका दिससँ? तऽ परमेश्वर पिताके दिससँ। तहन आनन्दित रहू, मगन रहू, हरखित रहू। प्रभु चाहैत छथि कि अहाँके जिनगी आनन्दमे रहनि, आनन्दमे चलनि। यह थिक हुनक महिमा, अर्थात यीशुक महिमा। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी। पिताके नेह, यीशुक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक।